आइ प्रोफेसरा के कनिया जरे भोरे से फसल छलै आ प्रोफेसरा के ओकर कनिया बुझियौ ने गारि के कोनो आरि नहि रखने छलै। अब नाम है प्रोफेसर, सब प्रोफेसरा प्रोफेसरा कहे। आब कहबै अहाँ जे पढ़ि लिख कऽ प्रोफेसर बनल, एहन बात नहि है। पढ़ाई लिखाई में तऽ 8वां में फेल भेलै, ओहिके बाद पढ़ाई छोड़ि देलकै तऽ भैंसिए चौड़लक, खेतिए बाड़ी केलक। आ my बाप दुलार से छोटेटा से प्रोफेसर प्रोफेसर कहे तऽ प्रोफेसरा प्रोफेसरा अखन जे है से सब कहे है। ओना होइ है गाँव घर में बहुते आदमी गाँव घर में बगैर जीतले इलेक्शन में विधायक बनि जायत, बगैर इलेक्शन लड़ले कतेक मुखिया बनि जायत, तेना होइ है गाँव में। तेनाही ओ प्रोफेसर है, सब प्रोफेसरा प्रोफेसरा कहे। हाँ तऽ झगड़ा जे फसल छै ओकरा कनिया जे रहे तऽ बुझियौ ने कोनो कुल खानदान के छोड़लकै नहि, पूरा के उड़े है देलकै। आ प्रोफेसरो नहि बजै छल सेहन बात नहि, बीच बीच में एक आध बेर ई बजै छलैया, खाली एकरा मुँह खोली के रहै छलै। ई खाली एक बेर बजै छलै, तकर बाद ओकर कनिया दए कऽ ओ झेल दै छलै, एकरा झाँपि दै छलै। आब सुनैत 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 प्रोफेसर के आब सहनाइयो के एगो हद होइ है ने, जब बर्दाश्त नहि भेलैया, सहैत सहैत जब बर्दाश्त से फाजिल भऽ गेलैया तऽ चप्पल उठौलकै या आ ओरिया कऽ गोर में पहन कऽ आ सीधे घर से बाहर निकलि गेल। अब करते की, दोसर कोनो उपायो नहि ने छलैया। जँ एक थप्पड़ ई लगा देते तऽ 4 थप्पड़ एकरा खाय पड़ते। तऽ सोचलक 4 थप्पड़ खाय से बढ़िया ई हेतै ने जे घर से बाहरे निकलि जाओ। तऽ निकलि कऽ हमरा लए आयल, हमरा लए सलाह लै लए आयल। की कहै छै भैया, हम तऽ परेशान छी, से कोनो उपाय बताबऽ, कोनो समस्या के समाधान बताबऽ। हम जे से पूरा ओकरा हौसला देलियै, हिम्मत बढ़ौलियै, पूरा अपना हिसाब से बुझियौ ने ओकरा अंग्रेजी में कहै मोटिवेट से केलियै, एकदम जे से ओकरा सिखा पढ़ा कऽ तैयार केलियै। एहि बेर गेलियै हिम्मत बना कऽ, एकटा पेना ओरिया कऽ लेलकै ताकि कऽ आ एकटा रस्सी लऽ कऽ गेलैया। रस्सी जे से भैंसी के गर्दन में लगा देलकै आ पेना लऽ लेलकै आ वह बैठ कऽ पोखरि दिस चलि पड़लैया भैंसी के धोइ लए आ नबाबऽ के। आ वएह पोखरि में अपनो नहा लेलक, उन्हर से घुमलैया तऽ मन कनि शान्त भेलै। आब आयल ग तऽ भैंस के खुट्टा पर बान्हि कऽ अंगना में गेल, देखैया तऽ भनसा भात के कोनो इंतजाम नहि। आ बेचारा के भूख तऽ लागल छलैया, पूरा घुमि फिर कऽ आयल, कते कहीं नहि देखलकै इंतजाम, तऽ फेर हमरा लए आयल, भैया की कहै छै, भुखले रहू तू कहलक से तऽ केली, आब भोजनो भात के कोनो इंतजाम नहि है। हम मने मने सोचै छी, अरे घुमि फिर कऽ जे हमरा लए अबै छै, जे हमरा जे एते ज्ञान रहैत तऽ हमहूँ जे से मोटिवेशन कोनो क्लास खोलि दैतियै ने, नहि तऽ बैठे कतहु प्रवचन दैतियै ने, हमर ई हाल रहैत। आ अहाँ देख लेबै पूरा दुनिया में विभिन्न प्रकार के मोटिवेशन के क्लास चले है, एहि के क्लास चले है, ओहि के क्लास चले है, एहि पर प्रवचन चले, ओहि पर चले, लेकिन कतहु क्लास हम ई नहि देखलियै एहि के खुलल होय जे कोइ व्यक्ति अपना कनिया से परेशान होय तऽ ओकरा छुटकारा दियाबऽ के लेल क्लास होय या ओकरा सोल्यूशन बता दे। से जे ओहि महापुरुष सब लए सोल्यूशन रहिते तऽ बड़का बड़का महात्मा सब बियाह केलो के बाद या तऽ कनिया के छोड़ि कऽ भागि जाइया, नहि तऽ बियाहे नहि करैया आ महात्मा बनि जाइया। ओकरा लए उपाय रहिते तऽ ओकरा भागही पड़िते। तऽ एहन कोनो क्लास तऽ कतहु है नहि, जँ कतहु कोइ खोलि दिए एहि प्रकार के क्लास तऽ ओकरा लए बुझियौ तऽ भारी भीड़ भऽ जेतै, जे फीस लेतै सब दै लए तैयार भऽ जेतै। लेकिन एहन कोनो क्लास नहि। आब तैयो जे से आयल शरण में तऽ कहै शरण में अहाँके त्यागक नहि चाही तऽ कुछ ने कुछ तऽ उपाय बताबऽ पड़तै। तऽ फेन जे से ओकरा बढ़िया से जे से समझौलियै बुझौलियै, पूरा हिम्मत बनौलियै, हौसला देलियै, कहलियै बौआ ई सब सम्पत्ति तोरे हो ने, अंदर से हिम्मत ला, हौसला बढ़ा, अपने आप के कमजोर नहीं बुझी। ई सब पूरा बात जे सब भेलैया अपना हिसाब से ओकरा समझा देलियै, एकदम पूरा भरि देलियै। एहि बेर गेलै पूरा शेर जकाँ दहाड़ैत, एहि बेर गेलै गाम पर पूरा एकदम हिम्मत में, किया तऽ पूरा छलियै भरि देने, शेर जकाँ दहाड़ैत गेलैया। आब एकर शेर जकाँ दहाड़ैत के आवाज सुनि कऽ चारू भर के लोक सब, ओकरा अड़ोसिया पड़ोसिया सब, सब जर भऽ गेलैया, पूरा इकट्ठा भऽ गेलैया। अपना कनियो के कहलक निकल बहरा, बहरा निकलि गेलैया। आब ई कहि रहल है जोर जोर से, आइ फैसला भैये करते, आइ 9 कि 6 भैये करते, आरे कि पारे हेतै। आब ई सब सुनि सुनि कऽ गाम के लोक सब कहै, अच्छा कथी के आर पार हेतै, कथी के फैसला हेतै से बोल न, कथी के आइ फैसला करऽ चाहै छी? नहि नहि, आइ आर पार, आइ फैसला भए जेतै, इएह पार कि वएह पार। एगो बुढ़बा के और बुझलियो आर पार भय, लेकिन कथी के भय दे फरिया के कह न, बोलो आई फरिया के कह दियो ई भनसा बनावे जेते कि हम अपने जाके बनाओ। जी हाँ, तो हमारे के कुशवाहा एनाही अपने सबके बीच में खड़गर मिगर चहटगर बात लगैबते रहे छी। वीडियो जे किछु नीक लागल हुए तऽ शेयर केनाइ नहि बिसरबै। फेर मिलब कोनो आन वीडियो के संग, अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।